अगर आप भी चाहते हैं ए एम फिल्म प्रोडक्शन का ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन को दबा के चैनल को सब्सक्राइब करें और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। मोरी तुलसी जल सजल छौरी गे मालिनिया गे सागल जाइ छाना मालिनिया छौरी राजी के बालकवा गे सागल गे जाइ छाना मालिनिया छौरी गोदी के बालकवा गे पैसा जाइ छाना ए इधर बैठ गोर लगै छी, प्रणाम। की नाम है बउआ तोरा? हमर नाम है मंगला। की कष्ट हौ तोर? जल्दी बाज। हमरा कष्ट नहीं है बाबा, कष्ट हमरा कनिया के है। कनिया के? हाँ। कनिया कत्ता हो तोहर? भैया सामने है बाबा। ए इधर आ, दाया बगल से बाया में। वहाँ यहाँ बैठ जाओ, वहाँ सामने में। ए इधर बैसू, इधर। इधर आ जाओ, हाँ इधर सब बैठो। समस्या के समाधान है तो बैठू बैठू जो भी वहाँ पे कष्ट बैठू। तोर कन्या के है, हम सब बात के खत्म कर देबै। बैस, की समस्या हो? वहाँ जल्दी बैठ जाओ। बात हमरा। समस्या ई है कि 10 साल भ गेलै बियाह के, अभी तक एको एको गो बाल बच्चा नहीं भ रहल है। चेला। हाँ गुरु, हो जाओ शुरू। बाबा झरझर के सामने ये सब छोटा बात है कि नहीं? बहुत छोटी सी बात है बाबा। हैं? बहुत छोटी सी बात है अरे गुरु। सन्नी लियोन को बच्चा नहीं हो रहा था। हाँ, उसको हमने करवाया। लेकिन हिंदुस्तानी केला मैंने उसको खिलाया। हाँ, अभी बाबा। गर्भवती बनी हुई हाँ, है। और वो अपना तो वो मलिका शरावती, उसको नहीं हुआ था, उसका भी हमने समस्या का खिलाया। समाधान हम किए थे। हाँ। और ये बाबा सबको कल्याण किया है। हाँ। इस जनाना को भी कल्याण करेंगे। हाँ। बाबा, हम एते दूर से एलिहन, अहाँ के 100 कोस में नाम चले है झरझर बाबा के। ठीक है चलो, बैठो और हमारे बैठो साथ बुआ। गीत गाओ। मोरी तुलसी जल सजल चौरी गे मालिनिया गाओ जाए लाना। आइ गे माई सानक देवता गे आरो आइ गे महामाई। ए, चलो इधर आओ, इधर इधर आओ। गे इधर आओ। लेला। आ, जल्दी गाना गाओ साथ में। आ मालिनिया चौरी बाबा। हाँ। तो शुरू हो जाओ, अपना जलवा दिखाइए ना। अरे हमको गाना पहले जल्दी सुनाओ भजन, उसके बाद हम तैयार होंगे। मुझे खुश करो, मुझे खुश करो, उसके बाद जनता को खुश बाबा, करेंगे। जल्दी जल्दी माफ करू आ जल्दी शुरू करू। कोन बन बोले रे सुगावा आ कोन बन बोले कोयलिया न रे। ऐ कौन बन भोल कोयलिया हो बा। ऐ बाबा। आह, बाबा। शांत हो जा बाबा, शांत हो जा। अपने बाल बच्चा अपने गांव के छै। ए चेला। हाँ बाबा। इस समस्या के समाधान सब आदमी के सामने नहीं भ सकै छै। केना हो सके है? एकर समस्या के समाधान एकांत में हेतै। एकांत में हेतै, कतऽ लऽ जाय पड़तै? ए, एकरा कुटी में लऽ चल, कुटी में। ए बौआ। बाबा के बूटी पड़तै, बूची ठीक भऽ जेतै। हाँ। ए बौआ। हाँ। बौआ, बचिया के कुट्टी में बाबा के लऽ जाय पड़तौ। कोई आपत्ति तो नहीं ना होते ना? बाबा। हाँ। कनिया के लऽ जाय पड़तै कुटी में? कुटी में वहाँ रखा है बाबा का बूटी और कर देंगे कन्या को यहाँ से छुट्टी, समस्या का हल करके। इसीलिए कुटी में ले जाना पड़ेगा। ले चलो बाबा के कुटी में। चलो बुच्ची, कुट्टी में। हाँ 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 मरे बाम बोले बाम। बाबा। हाँ। जल लऽ लै छियै। जल ले चलो। आ ई चावलो लऽ लै छियै। पिलाना पड़ेगा, चावल खिलाना पड़ेगा। हाँ। हाँ। हाँ, चलो। ए रास्ता छोड़ बाबा के कुटी के। भागे जा जो। चलो आओ आओ, आराम से आओ। बाबा बाबा कुटिया आ गए अपना, संभालू अपना कुटिया के। झर झर बाबा की जय हो। बाबा कन्या के लो जाओ वहाँ साथ में। बाबा अकेले जेते, हम नहीं जेबे एकरा ए साथे। बच्चा तू नहीं जा सके छहिन, तू केना सोच रहे कि तो हम तू जाबे कुट्टी में? अरे तो अपना कन्या के दिखावे चल ना, कन्या के जा दही। बाबा जाओ कन्या के लगे। ए बच्चा तू यहीं रुक। कन्या हमरा पास। पधारू हमरा कुटी में पधारू, सब समस्या के समाधान जाओ। हो जेते। चलो। जाओ झर झर बाबा की जय हो। जय। ए बच्चा तोरा नहीं सुझा दे हो, तू कोतला उधर जाए छहिन? अरे बाबा कुट्टी में जाना घोर पाप छै, बुझली कि नहीं? हम तो जेबे नहीं करै छियै डर से। तू कहाँ जाए छही? तू एते रह, दूसरा देवता के हम बुलाबै छियै, चल हमरा साथ में चल। बाबा गेले हन कुट्टी में, ओकरा काम करे दहीन, चल। हमर कन्या अकेले है कान। है डरे के बात नहीं छौ, कन्या तो अकेले है, की भगले? अरे हमर गुरु छै ना, सब चीज ठीक कऽ देतौ। पधारू, बहुते समस्या के समाधान कऽ देलहुँ, अहूँ के समस्या के समाधान कऽ देबै। बैसू, ई छै बाबा के आसन। बाबा हम जाओ से। अरे समस्या का समाधान करवाने के लिए आई हो और तुम कहती हो कि मैं जाऊं? ऐसा नहीं हो सकता है। झंडे बाबा के सामने समस्या का समाधान करवाने के बाद कोई जाता है यहाँ से। इसीलिए तुम्हारा समस्या का समाधान होगा, उसके बाद तुम्हें छोड़ देंगे। अरे बुच्ची, कहा तुम भड़क रही वहां को देखकर? इस तरह से समस्या का समाधान नहीं होता है, समझी? बाबा को जैसे मन होता है वैसे करने दो। ऐसे नहीं होगा, शर्माती है। शर्माती है, ये लाइट चल रहा है ना, इसलिए शर्माती है। अंधेरा कर देता हूँ उसके बाद। देखो बाबा ई सब नीक काज नहीं होइया। अरे कैसी बात करती है, बाबा बहुत नारी का कल्याण किया है, तुम्हारा भी समस्या का मैं समाधान करूंगा। पहले सो तो जाओ। देखो बाबा ई सब नीक काज नहीं होइया। छोड़ो बाबा, छोड़ो छोड़ो बाबा, बाबा हटो बाबा, छोड़ो अरे बाबा, बाबा ई नीक नहीं काज छी ना, छोड़ो हमरा। बाबा, हमरा आबि गेली, आबि गेली। की भेल? इधर आउ, इधर आउ, बैसू। की भेल अहाँके? एना केला करै छी? बाबा नीक से झाड़लक ना? आँ? बाबा, बाबा नीक से झाड़लक ना? बाबा तऽ हमर की भेल बाजू ना। झर झर बाबा के तऽ नाम 100 कोस में चले है कर। की बाबा भेल? हमर जिंदगी बर्बाद कर देलक। की की कहै छी? की अहाँ के साथ एहन काम केलक? आइ साल बाबा के झर झर के नहीं है गर्दन कर देलक तो हमरो नाम नंगला नहीं। साल करावे ले। सरकार आ तोरे ऐसा ऐसा बाबा पखंडी पूरा दुनिया के देश के नाम बदनाम कर रहल है। सरकार- निको बाबा सब उ सब कलंक के दाग बन रहल है, तोरे से भाषा तोरा काट देबो। सरकार माफ कर दिया। माफ कर दिया। सरकार हमरा माफ छोड़ कर दिया। दिया। ना तोरा माफ ले अब हम सब गलती आइ हमरा आँख आँख खोल देलौ। आज दिन से एहन कर्म हमरा बुते नहीं होता। तोरा पर एते विश्वास कान कऽ के लोक पकड़ै अबै हो। तोरे कान से बाबा ना एहन काम तू किया केली कुकरू? हमरा छोड़ दिया। हम नहि छोड़बौ। हमरा से भऽ गेलै से हम गलती मानै छी। हम केना माफ करबै इधर आके? आब हम नहीं करियो कुछ करबै। चल हे बहन जी, गोर पकड़ के माफी मांग। माफी मांगे सारे छी कहियो तोरा काट अपना घर वाला के। बहन जी गोर लगै छी, माफ गोर कऽ दिअ। लागमे तनिको शरम नहीं लागैया? हमरा सन गरीब आदमी बेसहारा सब जगह से थाकल मारल अहाँ सन बाबा सब पर विश्वास कऽ कऽ के आबै छै आ यहाँ सब ई हाल कऽ दै छियै। तनिको शरम नहीं लागैया? अपने घर के इज्जत इज्जत होइ छै, दोसरा नहीं होइ छै। आइ दिन से एहन गलती नहीं होतै। नहीं होता है हमरा सबसे। हमरा सबके क्षमा करू सरकार। क्षमा कर दो। क्षमा करू। हम सब आइ दिन से हम ई बाबा वाला वेशभूषा सब खत्म कऽ देबै। एक माफ कर हमर दिअ। ठीक इज्जत है, ई सब केकरो अहाँ सबके विश्वास के शरण घात में नहीं लिअ। करी, कोई बेसहारा के सहारा दी, एना फायदा नहीं उठावी मजबूरी के।